नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। संदीप यूनिवर्सिटी में आइ 14 तारीख के जे यूनिवर्सिटी के चेयरमैन छथि डॉक्टर संदीप झा, हुनकर जन्मदिन छनि और ओहि उपलक्ष्य में बहुत रास मेडिकल कैंप, यानी बहुत रास जे मेडिकल डिपार्टमेंट छै, अलग अलग डिपार्टमेंट के एतऽ कैंप लगायल गेलैए। ताहि सङ्गे एकटा खास बात ई छै जे एतऽ ब्लड डोनेशन कैंप सेहो लगायल गेलै और ओ अयाची नगर युवा फाउंडेशन विक्की मंडल जे भैया छथि, हुनका हमरा सब देखैत रहै छियनि जे ओ कोन तरहे एहि समयमे एहि चीजके लेल क्षेत्रमे जाइ छथि या काज कऽ रहल छथि। भैया, सबसँ पहिले मिथिला मिररमे बहुत बहुत स्वागत। बहुत बहुत धन्यवाद। ई जे काज अहाँ करै छियै, बहुत बड़का बेड़ा छै जे अहाँ उठेने छियै। कतेक उतार चढ़ाव छै आओर की सब मने मुश्किल आबै छै? ब्लड डोनेशन क्षेत्रमे जे छै से एखनो ग्रामीण क्षेत्रमे या आनो मतलब शहरियो क्षेत्रमे जागरूकताके अभाव छै। आइ डॉक्टर संदीप एन झा सर, जे संदीप यूनिवर्सिटीके चेयरमैन छथिन, हुनकर जन्मदिवस पर एहि तरहके प्रयास वास्तवमे बहुत सराहनीय छै। हर धार्मिक संगठन, राजनीतिक संगठन, सरकारी संस्था, गैर सरकारी संस्था, हुनका एहि काजके लेल आगू अयबाक चाही। पूरा भारतमे 1% लोक जे छै से एखन ब्लड डोनेट नहि कऽ रहल छथिन। हरदम ब्लड बैंकमे क्राइसिस रहै छै। अपन जिलामे 72टा थैलेसीमिया पीड़ित बच्चा छै। हुनका सबके हर 7 दिन, 15 दिन, 21 दिनपर ब्लडके आवश्यकता होइ छै। आओर ओहिके अलावा जे छै से प्रेगनेंसी केसमे, एक्सीडेंट, रोड एक्सीडेंट केसमे, थैलेसीमिया पीड़ित बच्चा, एनीमिया बच्चा, ओहिके अलावा जे छै से डायलिसिसमे हरदम खूनके आवश्यकता रहै छै। अगर हमसब एहि तरहके प्रयास नहि करबै तऽ निश्चित रूपसँ ओहि मरीजके जे छै से बेरपर जान बचेनाइ मुश्किल छै। आओर ई तरहके आयोजन वास्तवमे एकर जतेक तारीफ करी, आनो संस्थाके जे छै से एहिसँ सीख लेबाक चाही। जन्मदिनपर एहन तरहके आयोजन करबाक चाही, जाहिसँ समाज हितमे, मानव हितमे लोकके जे छै से कनिक सहयोग भेटतै। दोसर, ब्लड डोनेट कयलासँ कोनो तरहके नुकसान नहि छै। आ एखनो कोइ लोक एखन तक ब्लड डोनेट केनाइ चालू नहि केलहुँ हन, हुनका सबसँ नम्र निवेदन कि अहाँ ब्लड डोनेशन कैम्प अगर कतहु लगै छै, अहाँ डोनेट नहि करू, एक बेर जाउ ओतऽ, ओतऽ लोकके ब्लड डोनेट करैत देखियौ। किएकि ब्लड डोनेट अहाँ कहियो कऽ लेब, अगर अहाँके मोनके अन्दर जे भय यऽ, डर यऽ, ओ खतम जहिया तक नहि हैत, तहिया तक अहाँ ई काजमे आगू नहि आबि सकै छी। तऽ अहाँसब कैम्प जरूर विजिट करियौ। अगर अहाँ ब्लड डोनेट करै छी तऽ नियमित अहाँके 5टा 7टा जाँच, जे अहाँके हेपेटाइटिस जाँच, हेमोग्लोबिन जाँच, ब्लड ग्रुप जाँच, ई सब जाँच निःशुल्क भऽ जाइ छै। एहिके अलावा अहाँके अगर ब्लड डोनेट करै छी तऽ एकटा हमसब ब्लड डोनर कार्ड सरकार बनाके दै छै, जे अहाँके फोनेपर जायत। ओ कार्डके माध्यमसँ अहाँ 6 महीनामे कहियो अहाँ ब्लड लऽ सकै छी, अपन परिवार वास्ते, अपन लोक वास्ते। सङ्गे जिलामे जे थैलेसीमिया पीड़ित बच्चा छै, हुनको सब लेल हमरा सबके आगू अयबाक आवश्यकता छै। 7 दिनपर हुनका ब्लडके आवश्यकता होइ छै। हम अहाँ अगर ब्लड नहि देबै तऽ हुनका ब्लड नहि भऽ पेतै। परिवारके लोक सब कतेक ब्लड देतै? एकटा पैमाना छै, 3 महीना, महिला 4 महीनाके अन्दरमे जे छै से ओहिके बादे ब्लड डोनेट कऽ सकै छथि। ताहि दुआरे पूरा मधुबनी जिलाके जतेक लोक छी, जतेक सामाजिक संस्था, गैर सरकारी संस्था छै, सब गोटाके एहिके महत्व बुझबाक चाही आओर जे छै से एहि काजमे आगू अयबाक चाही। हमर सबके एकटा मुहिम अछि कि हर घरमे एकटा रक्तदाता होइ आ जिलामे जे छै से खूनके अभावमे किनको जान नहि जाइ। हम एहि बात पर आबै छलहुँ जे अगर रक्तदान करबाक या रक्तसँ ककरो मदद करबाक बात आबै छै तऽ एखन विक्की मण्डलके नाम मधुबनी क्षेत्रमे खास कऽ सबके पता छनि आओर सब जनै छथिन जे अहाँ बहुत नीक काज कऽ रहल छी। मुदा सबसँ बड़का प्रश्न ई उठैत रहै छै लोकक दिमागमे जे जे रक्त हम दऽ रहल छी ओ सही जगह पहुँच रहल छै या नहि। तऽ ई कॉन्फिडेंस लोकमे केना एतनि आओर कतेक जागरूक छथिन लोक अपना क्षेत्रमे? जी, सबसँ पहिले तऽ लोकेके तैयार हुअ पड़तै। मतलब ट्रांसपेरेंसी तखने अहाँ सामने एबै, तकर बादे बुझायत कि ई पूरा पारदर्शिता सङ्गे काज भऽ रहल छै कि नहि, जखन अहाँ आगू एबै। अहाँ अगर ब्लड डोनेट करै छियै तऽ अहाँके एकटा डोनर कार्ड भेटत। ओ डोनर कार्ड अहाँके भेल। आओर एकटा ई सिस्टम बनल छै कि अगर अहाँ जब तक ओ टी पी नहि देबै, अगर हम कहियो ब्लड दै लए लै लए जा रहल छियै अहाँ कार्डपर, तऽ अहाँके ओ टी पी अहाँके फोनपर जायत। अहाँ ओ टी पी देबै तखने हुनका ब्लड भेटतै। तऽ अहाँ अपन ब्लडके मालिक अहाँ स्वयं छियै। दोसर गप छै कि ब्लड जे छै से मधुबनी जिलामे बिल्कुल बहुत नीक स्थिति भेलै हन। ब्लड बैंकके स्थिति बहुत बढ़िआँ भेलै। अगर पिछला कोनो तरहके मोनमे प्रश्न अछि तऽ एक बेर अहाँ सब निश्चित रूपसँ जुड़ू एहि संस्थाके माध्यमसँ। हमसब मात्र 5सँ 7 गोटा कोरोना समयमे एहि मुहिममे जे छै से आगू आयल रही। एखन हमरा सबके 2000 ब्लड डोनर एखन हमरा सब सङ्गे जुड़ि रहल छथि, जे 24 घण्टामे कखनो ब्लड डोनेट करैके लेल जे छै से आगू रहै छथिन। दोसर, हमसब एखन तक 1000 यूनिट ब्लड निःशुल्क लोकके जे छै से मदद केलियनि हन, लोकके पहुँचेलियनि हन। तऽ एक बेर अहाँ सब जुड़ियौ, ओहिके बाद अहाँ सबके जे छै से एहिके फायदा नुकसानके बारेमे अहाँ सब बुझबै। हमहूँ निवेदन करब जे जिनका इच्छा हुए ओ जरूर एहि संस्थासँ जुड़ू, चूँकि ई लोकक मदद कऽ रहल छथि आओर ई मददके जरूरत छै, एहन जागरूकताके जरूरत छै आओर विकी मंडल सन औरो भाइके एहन जरूरत छै जे समाजमे रहिकऽ ई जागरूकता जागरूक कऽ सकैत लोकके आओर आगू बढ़ा सकैत एहि चीजके, कियाकि 72टा थैलेसीमियाके पेशेंट मतलब बहुत बड़का बात भेलै। तऽ हुनका सबके लगातार ब्लडके जरूरत पड़ैत रहै छनि आओर एहन बहुत रास केसेज होइ छै जतऽ ब्लडके त्वरित जरूरत रहै छै आओर तकरा उपलब्ध करबऽके पूरा कोशिश ई करै छथि आओर आशा करै छी जे अहाँके काज आओर आगू बढ़ै आओर लोक आओरो बेसी जुड़थि। जी जी, ई मतलब संस्था जे छै से पूरा संस्था पूरा जिलाके लोकके सहयोगसँ हमसब आइ किनको मदद कऽ पबै छी, ओकर पूरा पूरा श्रेय एहि जिलाके ब्लड डोनरके छै, कियाकि हुनके मददसँ, हुनके एहि तरहके जे प्रयाससँ हमसब लोक तक पहुँच पबै छियै, मदद कऽ पबै छियै। तऽ निश्चित रूपसँ अहाँसब जुड़ियौ आओर जुड़िके जे छै से एहि समाज हितमे, मानव हितमे जे छै एकबेर अहूँ प्रयास करियौ। अहाँके 1 यूनिट रक्त ककरो भऽ सकै छै जे जिन्दगी बचा सकै छै, तैँ जरूरत छै जागरूक हेबाक। जे इच्छुक होइ से संस्थासँ जरूर जुड़ी आओर विक्की मंडल भाईजीसँ सम्पर्क कऽ सकै छी, नंबर चैनल पर उपलब्ध रहत। बनल रहू मिथिला मिररके संग। नमस्कार, धन्यवाद।